छलियै। आ आ देखियो इधर इधर है। हां गाड़ी एते लगा दियो, आओ जल्दी। ओ कहै छी तऽ हमर बात नहीं बुझे है ना, अब तऽ अहाँ के बात तऽ बुझतै ने। चलू अब अब ओकरा अच्छा लगतै। अब चिंता मत करो, हम आ रहे हैं, आ रहे हैं हम। इंस्पेक्टर साहब ई रहल, यही है। हाँ यह है, यही है। चट्टा पकड़िए इसको, इसको पकड़िए, यही चट्टा है, यही चट्टा है। पत्नी को यही चट्टा है। चलो तुमको जेल में सराएंगे, जेल में, जेल में सराएंगे। बीवी को तुम दुख देता है, तकलीफ देता है, सही से खाना पीना नहीं देता तुम, छोड़ेंगे नहीं। मैडम जल्दी से 2000 रुपया निकाल दीजिए, 2000 रुपया जल्दी निकालिए। इंस्पेक्टर साहब हाँ पैसा के अहाँ चिंता नहीं करू, अहाँ जते पैसा कहबै ओते पैसा अहाँ के मिलत। हाँ। लेकिन कहली की जै बात कोनो भी केस हो, कोनो भी केस हो, जते ज्यादा भ सके ओते केस एकरा पर लगा आ भीतर में राखू, बाहर नहीं होय दियो। अरे उसका टेंशन मत लीजिए, ऐसा ऐसा धारा लगाएंगे, ऐसा धारा लगाएंगे, ऐसा बटखारा लगाएंगे, ऐसा बटखारा लगाएंगे कि जीवन भर हगते रहेगा जेल में। हाँ। लेकिन कभी छूटेगा नहीं, ताकि एकरो पता चले कि हमरा से दगाबाजी के मतलब हो गई की छै। लियो ल के जाओ, ल के जाओ, चलो जेल में तुमको सराएंगे। ता कहीं कहे तन हमरा से दगाबाजी है, आप देखिन तोरा साथे कि की होय है, कोई नहीं बचा सकतो, कोनो बाप नहीं तोरा बचेतौ। दरोगा जी हमरा कथी ले हवालात में बंद क देन छियै का? हमर कोन कसूर है जे यहाँ बंद केन छी थाना में? देखो तुम्हारा पत्नी कंप्लेन लिखाया है, तुम्हारा पत्नी बोला है कि तुमको जेल में ही रहने के लिए, और जब तक वो ऑर्डर नहीं देगी तब तक तुमको जेल से बाहर नहीं करेंगे। दाई ई की हम सुनलियो हन कि तू नमहनवा के पुलिस से पकड़वा देलही, ओकरा जेहल में ठुसवा देलही। ई की सुन रहल छौ? बाबू तू जे सुनलह उ सही सुनलह, और हम कोनो पागल नहीं छियै कि बिना गलती के ओकरा हम जेल में बंद करवा देबै। ये तो कोन एहन गलती केलको नमहन जे ओकरा पुलिस से पकड़वा देलही? गलती करके तब ना ओकरा ऊपर केस केलियै हम, तब ना थाना में बंद करवेलियै। आय बाबू तोरा पता नहीं छ, आइ कहत तोरा हमरा में की कमी छै, की कमी छै हमरा में? असे हमरा छोड़ क कहो तो तोरा लाज लगतो। गे बाज ना की आखिर कोन एहन गलती केलको, कोन एहन बात छै? हमरा छोड़ क है एगो झूना लालवा नाम के मर्दवा है, ओकरा बहुत जरे फसल तोर पाहुन पराया मौगी से फसल छै नमान। हां ई की बात बाज रहल छै? सही कहै छै बाबू। अब तोहा कहत अगर हमरा जगह पर कोई रहत त कोई मौगी यह करतै जो हम के लिए। आई हो हमरा पे कनको ध्यान नहीं, हमरा कुछ खेवा करता जोरे करे दात, लेकिन वही मौगी ला बेरी बेरी मिला जाए, बेरी बेरी देखे जाए घर में सब बात करते रहे, चीज करते रहे कि हमरा खराब नहीं लगता है। तोहा कह खराब लगता कि नहीं लगता है? हाँ तब हम केस के लिए ओकरा पता कौन गलती के लिए तब थाना पकड़ लेते, कौन गलती के लिए? आय कौन गलती के लिए? अब तोहा कह आप देख दाई ई सब करे से पहले तू अपना किछ सोच लीही, कथी ला तू अपना सोचिया? आँख से देखा ली नमहन के ई सब करे से तो नहीं देख, लेकिन सब कोई कहे है कि झूना लालवा के कन्या साथे फंसल है मनसा। ई के है झूना लालवा? झूना लालवा के बाबू से तो हमरो नहीं पता, नाम जाने छे बस। ठीक छै तू कहले ना तो हम अखन ते हम पता लगबै छी ई आखिर झूना लालवा के कन्या के साथे की चक्कर चल रहल छै नमहन के। देखू दवाई पिया देली हन, अहाँ चिंता नहीं करू, सब ठीक हो जेतै। हैयो लू ओआरएस घोल के लेली हन, पीऊ। भगवान ढोरबा बुआ नहीं एले? नहीं कहा 2-3 दिन से आबै छथिन। हम तो सुनली हन कि हुनकर घर में विवाद हो गेल छथिन, उहे द्वारा नहीं आबै है। लेकिन अहाँ टेंशन नहीं लू, सब ठीक हो जेतै, आराम करू। कोई छी आंगन में? झूना लाल के आंगन इहे भेल? हाँ इहे भेल। अपने के भेलिए झूना लाल के? हम इनका पत्नी भेलिए। हाँ आ ई भेलन झूना लाल। हाँ। आइए एगो बात बताओ, ढोरबा से यहाँ के कौन बात विचार चल रहल ये? की हमर तो कोनो बात विचार नहीं चल रहल हन। फिर देखू अहे कारण हमर बेटी के घर बर्बाद भेल हन। हमरा ना ढोरबा बउआ से ओहन कोनो गलत रिश्ता नहीं छै, अहाँ गलत समझ रहली हन। है जब गलत नहीं छै त ओनाहिते हमर बेटी हमरा जमे पर केस केलकै। एहन कोनो गलत बात नहीं छै हमरा ढोरबा बाबू से, कियाकि ढोरबा बाबू तो हमरा अपन सगी बहन जकन माने छथिन और हम उनका अपन बड़ भाई जकन। लेकिन अहाँ सब एहन एहन बात बाजि रहल छी कि अरे हाय हमर घर वाला के तबियत इतना खराब छै, इतनी खराब छै कि अब आगे की बाजू। आ ढोरबा बउआ जग सही टाइम पे नहीं आते रहा, आ हमर घर वाला के दवाई पानी नहीं करते रहा तो हमर घर वाला ई दुनिया में जिंदा नहीं रहते। ई की बात बाजि रहल छी? हम जे बाजि रहल छी सब बाजि रहल सच बाजि। यानी कि हमर जमे अहाँ के ओता आबै छल एहि दुआरे कि मदद करे के लेल। हां, और अहाँ इतने गलत गलत बात बजलिए हमर नाम पे। आ गलत छियै तकर मतलब की? बस अब ऐसे आगे कोनो बात नहीं कहे के जरूरी छै। हम सब बात समझ गेलहुँ, अहाँ के सब बात समझ गेलहुँ। हे भगवान, यानी कि हमर जमे एकरा आर न गरीबी की लाइक के मदद करे के लेल आबै छलै आ हमर बेटी कुछो और समझै छलै। आ ओहिके लेल हमर जमे के केस कऽ देलकै आ जेल में बंद करवा देलकै हमर बेटी। ना अखन के अखन हमरा जाय पड़त। अगर नहीं हम अपना जमे के बचेबै तऽ नहीं जानि ओकरा जेहल लऽ जेतै तऽ जेहल में की हेतै नहीं हेतै के देखलक। अब जेल में सड़ते रहना, चक्की पीसते रहना, पूरा उम्र कैद लगा देंगे, उम्र कैद। चलो अब पता चलेगा। बाबू या दरोगा बाबू, ठहरो ठहरो दरोगा बाबू। क्या है? कहलो हमरा जमे के छोड़ दिया। अरे ऐसे कैसे छोड़ दे, इसको जेल ले जा रहे जेल, अब इसको कभी नहीं होगा बेल। नहीं हम जेल नहीं जाए देबै। अरे पेपर आनने छे ना बेल के तैयार क के लिया, अहाँ देख लियो। बेल का पेपर है? हाँ देखे देख लियो, देख लियो सही से की गड़बड़ छै। नहीं वो तो सही है, सही है ये बेल का पेपर। अब हमरा जमा के छोड़ दिया। अच्छा ठीक है छोड़ देते हैं। तुम्हारा दिन सही था इसीलिए तुम छूट गया, नहीं तो जेल में तुमको सरवाते। कैसा कैसा लोग सब है, एक तरफ जो बीबी जेल करता है और ससुर आके बेल करा देता है। समझ में नहीं आ रहा आखिर हो क्या रहा है ये सब के साथ। जाओ जाओ दरोगा बाबू, चलो बाबू चलो। बाबूजी हमरा किया अहाँ छोड़ेलहुँ, किया छोड़ेलहुँ? हमरा जा दितौ जेल, हम वएह में सड़ती वएह में मरि। केहन बात करै छी अहाँ, केहन बात करै छी? बेटी अहाँ के हमरा ऊपर केस कऽ देलक आ यहाँ बेल करा के लऽ जा रहली है। अरे की करबै, कखनो कखनो इंसान बिना सोचल समझल एहन गलत काज कऽ दै छै ताहिके परिणाम जे बाद में जाके ओकरा पछतावा आबै छै। अब की करबै, हमर बेटी जाने अनजाने में अहाँ के ऊपर केस कऽ देलक तऽ आब ओहिके लेल अहाँ अथी करब। आय अब छोड़ू, जे भेलै से भेलै बात, बुझे के चाही। हाँ चलू कि हमर पति है एहि तरह के हम जे अथी किया करै छी। अगर हमर बेटी एते बात बुझतै ना अपने घर वाला के ऊपर केस नहीं करते। अब हमरा घर में रहवा के नहीं है, हम चल जा। भरे बाबू आले है आ बाबू के साथ अपन नैहरे हम चल जा, नहीं रहबे घर में। जब घर में कोई हेबे नहीं। हाँ वो नहीं ना तोरा कोई हो नहीं घर में ना, वो नहीं ना तोरा कोई हो। बाबू बिना आदमिया के घर में रह छी ना। अरे ये कहां से ले अंगना में आय और किया आइला, किया आइला? अगरा हम छोड़वा के आनलिए हन। तू छोड़ल? हां बाबू तू केहन बात कर छा, किया छोड़ल तो एकरा? आय किया नहीं छा? आय कते बड़ा गलती करे है, हमरा कहियो शौक सिंगार ने जर के देला, ओ एकरा अंगना सब कुछ लगा जा, राशन पानी साया साड़ी ब्लाउज। आ ये देख छा पैंट शर्ट छोड़ के जींस पे रहे, टी शर्ट पे है। कहा था ते गलत नहीं त की है? है कत्ता से गलत है की, कत्ता से गलत है। अरे नमहान सन के इंसान त मिलना मुश्किल छै। हां हे तू की कहै छा? हम सही बात कहै छियै, कोनो बात तू बुझली नहीं समझली आ नमहान के ऊपर एते बड़का लांछन लगा देली। बाबू तोर कहा के मतलब की छा? हमर कहे के मतलब ई है कि तू जय जय खातिर पाउन के जेल कर देलही, ओइ के कारण कुछ बुझली तू? कुछ नहीं बुझली? बुझलियै, उ झुनलाल बाबू के बहुत से एकरा अफेयर है। है कुछो ना है। ओकरा ओत किया जाय छलै किया नहीं जाय छलै, की करे छलै नहीं करे छलै, ओइ के बारे में जानली? अगर ओकरा बहुत से चक्कर नहीं तो ओकरा अंगना में किया जाय छलै यो? किया जाय छलै? हां ये तोरा बात जाने के छलै। हां यह बात जाने के यो। अरे नभान तो एक मदद के रूप में जाय छले ओकरा ओतऽ। मदद? हाँ। कथी के मदद? अरे झुना लाल नहीं छौ। हाँ। हुनको हुनका कहा तबियत खराब छले, बीमार के कते दिन से छे, ओहि के कारण नमान जाय छले त दवाई दिलो दै छले। ओकर खाना खोराकी नहीं जुटे छले त ओकर खाना खोराकी के पाई कौड़ी नमान दै छले। बाबू तू ये की कह रहल छ? हम सही बात कहै छियो। ही बात छले? हुनका परिवार के काम धंधा सबटा छूट गेल छले, उ कतऽ से बेचारी करते, कहाँ से करते गे? उ त नमान छलखुन से भगवान के रूप में गेलखुन हुनका अंगना आ हुनका सबके मदद केलखिन। हे भगवान, अब तब तू एते बड़का आरोप लगा देली नमान के ऊपर। बाबू कते बड़का भूल भऽ गेलै हमरा। देखी बेटी, हर हमेशा मर्दे नहीं गलत होइ छै, मर्द के लोग ऊपर एते ने आरोप लगा दै छै, मर्द ई छै, मर्द ऊ छै, मर्द एना छै, मर्द ओना छै, लेकिन ओहि के बारे में पूरा लोग के जाने के चाही। बाबू कतऽ गलत करे छै कतऽ सही करे छै ओहि के बारे में सोचली समझली, कुछ नहीं सोचली समझली। आ तू नमान के ऊपर केस कऽ देलही। अगर हम सही टाइम पर हम नमान के नहीं छोड़े तो आज जेल जेल में चल जेते ने गे। जाने अनजाने में हमरा से बहुत बड़ा भूल भ गेलै। ओकरा अंगना झाइ अबै छलै, सब कुछ दै छलै लै छलै, तऽ हमर मन के ओकर घरवाली सब फंसलै, लेकिन एके पैसे तऽ बहुत कुछ हो छलै। हाँ कोई बात नहीं, जे भेलै से ओकरा बिसरि जा, माफ कर दिया हमरा, माफ कर दिया। हम बात नहीं कोनो बुझने छलहुँ ताहि दुआरे बड़का गलती भेल हमरा से, लेकिन अब समझ गेली। अरे की माफ करू अहाँके, हम की माफ करू? हमरा तऽ अहाँ जे ठीक से पूछो नहीं देलहुँ आ तुरंते केस कऽ के जे थाना भेज देलहुँ। कम से कम इंसान के इंसान बुझे के चाही। कते हमरा मारि लागल हन थाना में, आ तब से जे दरोगा जी मारिते मारिते लगल थाना तक हमरा घिसियाबै। गलती भऽ गेलै, माफ कर दो। अब जे भेलै से भेलै, ओहि बात के बिसरि जाओ आ जाओ जाओ खुशी खुशी अपन जिंदगी बिताओ। जाओ चलो जो दाई, नहा सुना के खाना पीना खा लिया। अब कोनो बात रहे तो एके बुझी समझी तकर बाद कोनो अगला कदम उठाबी। ठीक छै बाबू, सही कहै छौ। बिना बुझले समझले एते बड़का कदम उठा ली, वएह ने कहि रहल छी अहाँके, ते बाद में जाके पछतावा आबे इंसान के। जे कोनो चीज पर जे है कदम उठावे से पहले सोच लेके चाही, विचार लेके चाही कि आखिर वो बात छै की, तकर बाद कदम बढ़ावे के चाही अगाड़ी। जे गलती भेलै से भेलै, आइ के बाद एहन गलती नहीं करबै बाबू। जो दाई जो, हम जाइ छी घर। घर जाइ छ? हम तोरा आर के चक्कर में हम परेशान भ गेलहुँ। निके रहो, निके रह दाई, जा जा, एहन तरह का बात नहीं होय के चाही दाई, नहीं होते। जा देख लेलिए सब्सक्राइबर बाबू, अपने सब देख लेलिए कते बड़का गलती कऽ बैठले हमर बेटी, अपना घरे वाला पर केस कऽ देलकै। अब एने एने तो होय के चाहिए। अहाँ सब कहियो तऽ कोनो बात रहे तऽ पहिले बुझी समझी तकर बाद कोनो कदम उठाबे के चाही। हाँ अब बुझलू समझलू कुछ नहीं, आगे पाछे कुछ नहीं देखलहुँ आ जाके केस कऽ देलहुँ थाना में जाके। हाँ एतऽ तक बात पहुँच जेतै अहाँ सब कहियो तऽ। ताहि दुआरे अपने सबके कहै छी जेहन गलती हमर बेटी केलक ओहन गलती अहाँ सब कखनो नहीं करब। कोनो बात रहे तऽ समझ के बुझि के तकर बाद कोनो कदम उठाबी।